छियै कमिटीके तरफसँ पड़ै छनि या जिनका जानकारी नहि छलनि कबुला पाती भऽ गेलनि तऽ देलखिन तऽ देलखिन, लेकिन आगूसँ से कबुला करैसँ बची। हमरा सबके तऽ एकदम मना कयल गेल अछि जे हमसब नैहरोमे कहियो नहि देखलियै। हमरा सबके नैहरमे आइ तक बलि प्रदान नहि भेल हन आ सासुरोमे हम नहि से केलियनि हन। आओर हम अपन धियो पुताके हम कहि कऽ जेबै जे माँके अगर कबुला पाती किछु करैके रहै तऽ मिठाइ चढ़ा लिहँ आ तू सब से ई कबुला पाती नहि करिहँ। तऽ हम अपन बात अहाँ सबके साझा कऽ रहल छी, तऽ वएह अहूँ सब अगर नीक लागैए तऽ फॉलो कऽ सकै छी जे कबुला नहि करू जेनाकि कयल जाइ छै। जेना केओ संकटमे रहै छथि, किनको प्राण संकटमे रहै छनि, तऽ कबुला एना कयल जाइ छै जे अहाँके जानके बदला जान देब। ई कतहुसँ उचित नहि छै जे अगर हमर ककरो जान बचि गेल तऽ हम ककरो जाकऽ ओकरा खरीद कऽ ओकरा राखि कऽ ओकरा जाकऽ बलि दऽ देबै। तऽ हम विरोध नहि करै छी, लेकिन हम ई एकटा अहाँ सबसँ रिक्वेस्ट करै छी जे अगर नीक लागैए तऽ एहि कबुलासँ बचल जा सकैए जे नहि माँके हम आओर किछु, जिनका भगवती बहुत देने छथि तऽ मूर्ति बनबैके कबुला करू, माँके पण्डितके खर्चाके कबुला कऽ लिअ या स्थानमे बहुत तरहके होइ छै, पण्डितके भोजनके खर्चा उठा लिअ, माँके गहना गुड़िया कबुला कऽ लिअ, माँके साड़ी गहना कबुला कऽ लिअ। बहुत तरहके होइ छै। मिठाइ जते घीएमे अहाँके इच्छा होइए तऽ माँके